मैं हूँ टोपी की साखीन संग में रखती हूँ दो तीन। केहन आदमी सब है, कहै छियै छाड़ा के रे छाड़ा रे, कतौ जाके हमरा जे है से परोड शिक्षा में जाके कुछो कुछो सिखा दे, पढ़ा दे, छाड़ा के दिमागे नहीं। आ हम जे ई टोपी पेहरै छियै तऽ लोक सब कहैए कथी जे ने ई कथी लिखल है, कथी लिखल है। या ई अबै है कनिया तऽ कनिया से पूछबै कथी है लिखल है, तब हम दोसर के कहबै। कथी करै छी माय? हे कनिया, हे बैठन बैठन। कथी भेल? देखा, कतौ जाइ छी घूमऽ फिरऽ ला मार्केट मे, ई टोपी पेहन कऽ गेल छलियै कि ना, तऽ हमरा ई जे लोक सब जे है से कहै जे कलकतिया वाले बड़े स्टाइल दै है, जेना पूरा दुनिया के पता है कनिया है जे कलकतिया वाली मूर्ख है। हमरा पूछे ने कथी लिखल है, कथी लिखल है। बेटी नहीं है पुतहुआ में आ बेटी में कुछो के फर्क है? हम तोरा बेटी मानै छै, बेटी है। एहिमे कथी लिखल है से हमरा कहि। नहीं बुझल हबा? कहाँ बुझल है, छाड़ा देल भगवान, पोखरा लिखायल है। कथी? पोखरा। पोखरा? हाँ। या आब हम पेन कऽ जब कतौ पेन के जेबी बुढ़िया? पेरहू। तोरा के खोका वाला रा आँ? जो निकाल यहाँ से। तऽ अब ये तऽ कथी करी? मारबा खुद चरसा हमरा नोच देले तो ये ले कहले हमरा घर। कहिले के पैसा टेम्परेचर जो हाई निकाल जाओ। निकाल। अंसा। तो पहले ये अंसा अंसा निकाल आइ, निकाल। केना मारल तो लगै है। तो निकाल। गे माय गे माय। आँय? हरदम तू कैला के छोकरा डांट तू ओना मारते। आगे तो डटबै नहीं घर, कथी के घर है? आँय, जखने जे है भेल से धौसा घर में घुस जाए। है। कैले निकाल बुढ़िया। तो निकाल। गे बुढ़िया। निकाल ले तो। हम भाई। होते से खेले छी तऽ कथी खेलूला नहि जियै? कथी? हमर साथी ऊ। या छोड़िए, मारबौ अखिन के बेसी माय से जेठ नहीं बाजो घर में जो। हमरा बुढ़िया जाइ छी खेले ला कतौ नहि। कैला जबान जहान बेटी हमर भेज जो घर, जो घर जो ना, घर जो, घर जो, माय। घर जो ना। छोड़ दियौ न, कैला मारै छियै? है तऽ मारबै ना। देखी, सियान भेली, समर्थगर भेली, बियाह दान करा देबै तब नीमन होतै। एहि छाड़ा सब संगे जते खेलत हम बर्दाश्त करबै? माँ ओहि छोटकिन माँ जोरे जाही, कथी होतै? यहाँ बात नहीं बुझै छियै, छोट नमहर नहीं होइए, आइ काल्हि समय साल खराब है। हे बुढ़िया, कथी तू सोचै छी? तो निकल ले तो बेसी नहीं बात से कह दै छियै जे ही ऊपरी बात बाप जेठ जाका। आ हम कहाँ बाप जेठ छियै बुढ़िया? तो देखबी ही। कथी देखबी? तोरा आँखि देखेबो तऽ डर हुआ चाही। भाग हमरा घर से। खेलू ला निकल। जाय देबी। निर्लज्जा कहीं के, पेट नहीं भरे हो तऽ हमरा घरे अबै छै। माँ ये ओना मार लगै छै, ओकर बाप मतार कुछो कहत तब? कनिया, यहाँ चिंता नहीं करू। कहना हमरा ओकर बाप मतार कहते कि हमरा घर में बेटा नहीं है, पुतोह नहीं है, हमरा मारत यहाँ छोड़ि देबै? हे भगवान। तो ओकर नाम नहीं ले, जीव घींच लेबौ। हाँ। बुढ़िया खेलू ने जाय। ओकरा से निमन लड़का संगे दोस्ती करना। हे। हाँ। I love you. I love you too. एकटा बात मालूम यऽ? कथी? अहाँ माय के तऽ दिमागे नहि यऽ। अहाँ माय के ने एक अक्षर से भेंट नहि यऽ। हमर हमर माय नहि, खाली हमर भौजिए के मानी, हमरा किनको भाइलू नहीं करी। ए, हम जाइ छी अहाँके घरे ने तऽ अहाँके मता तऽ खाली चप्पले से हमरा मारे है। अपना दुमे दुनू में प्रेम है नहीं, भ गेल। ओ तऽ बात है। सुनू ने। हाँ। अहाँके माय अहाँके नहि मानिए ने? नहीं मानी। अहाँ भौजी के मानिए ने? हाँ, खूब ए। मेल रही। सुनू ने। कथी? आब ओकरा दुनू के बीच में हम केना के झगड़ा लगेबै ने हाँ। से हमरा पता चलि गेलै। केना के? हम देखियौ झगड़ा लगेबै ने, अहाँ चिंता नहि करू। हे, आब लेट हो गेल, माय होती हमरा तक तऽ हम जाइ छी के। होते होते, अच्छा जा। जाइ छी। होते, ठीक से जा। बाय। बाय। लव you Titi. Love you too. By जानू। बाय। आब तक दुनू के बीच में तो झगड़ा लगबही पड़ते। के कनिया है, हे कनिया, हे कनिया, दौड़ दौड़ एनी आबा। कथी भेलै? घुर घुरा हे मोबाइल में देख तऽ ककर फोन आयल है। जे माय गे, फोन नहीं आयल है, मैसेज आयल है कंपनी के। नहीं छी पढ़ल लिखल तऽ कैला बजैत रही छी तऽ? दुर्जो नहीं छलैया बुझल। अच्छा ठीक है, ला जा, हे कुछ कुछ हमरा सिखा दिह राति खुना को। हाँ होतै, टाइम मिलब दियौ। ठीक। दिमाग चाटि के धऽ ली तऽ। ठीक। अच्छा कहू, कई कट्ठा खेत हब? ये ने होतै 2-4 बीघा खेत होतै। 2-4 बीघा? हाँ। अच्छा, 4 बीघा खेत। आ कथी के कई भाई हब अहाँ घर वाला? 2 भाई। 2 भाई? हाँ। 2 भाई। एकटा बात कहू तऽ जौरे छी कि भिन छियै? भिन छी। अच्छा, भिन छियै ने? भिन में 4 कट्ठा, 4 बीघा हवा। हाँ। ओके, एकटा बात कहू तऽ, अहाँके बुढ़िया के नाम कथी हब? हमरा बुढ़िया के नाम है कलकतिया वाली। कलकतिया वाली। और अहाँके नाम? मनसा। रबै के ई तऽ मनसा बुझाय अपना नाम पर पूरा धन संपत्ति करबे ला चाहे है। ई बात तऽ बुढ़िया के कहऽ पड़ते हमरा। लू, हम अहाँके सब बायोडाटा लऽ लेलियै। हाँ। अहाँके काम भऽ जायत। हाँ। टेंशन नहि लू। काकी गै, गे काकी, काकी गै, गे काकी, काकी गै, कहिया गे काकी, निमन निमन खाइ काकी ला गै, तब ना होता। काकी। कथी भेला? नहीं नहीं, गप कहै छी। कथी भेलौ? गप एगो इम्पोर्टेंट। सारा धुआ तोरा बात नहीं हम बुझै छी। साचो कहै छु काकी, कसम। ना तो गेले रे। नहीं सुनबी? नहीं। तोरे घाटा हतो। कथी? भैया। हाँ। तोहर जे पुतोह हो ने। चोर सबाज ना। तोहर जे पुतोह हो ने, हाँ। तोहर जे धन संपत्ति हो ने, हाँ, पूरा अपना नाम पर कर रहल हो तोहर पुतोह लेखन दास के बैठा के। सही में? सही में, आँख से देखलियो, कसम कहै छियो। देखथिन काकी, ये हम कहे हमर पुतहुआ तऽ बड़ नीमन, वो केहन झगड़ लगौनी भऽ गेलै। लेहाब भऽ जेतौ, जल्दी चल, जो। चल, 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 कूटि तऽ देबै। हाँ, केना भेलै ये? आ तू तऽ अपना पुतोह के कते मानै छली, आ तोहर पुतोह केना बीच में दोगल पानी कऽ देलकौ गे? तऽ आगे के जान गेलियै, बाघ के बच्चा बाघे होते ने। काकी। हम तोहर सोचलियै गाय। तोहर कसम कहै छियौ, तू मरि जा। हे काकी, कते तू भगै छी, सुन न। कथी भेलै? तोहर कसम कहै छियौ, तू मरि जा। तोहर पुतोह लेखन दास के दूरा पर बोलौने हो। बोलौने है? हाँ। तो चिंता नहीं कर, तो चिंता नहीं कर। तो देखी हम की करै छियै से। यहाँ ती सब पाँती नहीं दगली तऽ फेर हमार नाम ने कह। तोरा देखल को तऽ नहीं? नहीं, हम तो चुरा के देखलियो। चोरा कऽ? हाँ। ठीक है, तो यही है। काकी, पुतोह के क्या ई खुले आमे ना नहीं छोड़। की कहै छै हमरा? हम तऽ अपन मानै छियै, वो हमर सतबा मानैया। उहे तऽ बात होतो बीच में। टेंशन लिअ, अहाँके सब काम भऽ जेतै आब। कथी सब लिखल या? कथी कथी सब लिखल या? आँय, तो गे धोछनिया, तोरा हम बेटी जकाँ मानै छियै आ तो हमर घर में डंका देबऽ लगले एले हरे। आँय। कथी भेल गई? लबरी कही के तो काम करै छै, तो काम करै छै, काम करै छै। आँय, आ तो तो बड़का भारी हाकिम छै, हाकिम केहन केहन के हम देख लेबै। आँय, कुछो कुछो नहीं रह देबो, कुछो न, कुछो नहीं ले ले, कुछो नहीं रह देबो, कुछो नहीं रह देबो है। पहिले बात तो हाकिम छै, तो हाकिम छै रा, तो कोन ढंग के हाकिम छै? तो कोन ढंग के हाकिम छै? घरे घरे तो तो वो नहीं जो, तो वो नहीं जो कर सर दिया। सुनू ने पहिले बात। आय, कौन बात सुनियो? कौन बात सुनियो? अहाँ कैला मार छै ने? पागल भऽ गेल छी? हाँ, पागल भऽ गेल छी हम। पागल भऽ गेल छी तो हमर जमीन तो अपना नाम करे छले हा। हाँ। के हम से सतलब री गए तो तो केले कहिया चोरवा हाकिम। अहाँ बोलऽ नहि नहि दै छियै। अहाँ चोरवा हाकिम छी। चलू या ऑफिस में, या ऑफिस में यहाँ चल। काकी। हमर पूरा फाइल फाड़ि देली। पहिले हम के छी, कथी करायल छली, पूछऽ पड़ी ना। हाँ, यहाँ डकैत के बेटा चोरवा हाकिम छी। काकी। हाँ। एकरा पर जब मुदा करबे ने, हाँ। ओहि सार के जल्दी पुलिस में डाल देते थाना में। हाँ। कथी बा घंटा ते आता? मूर्ख आदमी है, सब। ओकरा कैला मारै छियै? अहाँके कथी कहि देलक सुन आबिते मारल लगल? जमीन यहाँ कैला लिखबै छी हमरा, इहे कहलक। हे, जमीन नहीं लिखबै छलियै हम, बीमा वाला छी, बुझलियै ना? अहाँके पुतोह कते नीक हवा, ओकरो बीमा करायल किया, अहूँ के 50 लाख के बीमा करा देलक। हमरा? हाँ। कि हाँ, हाँ, काल्हि के दिन में अहाँके कुछो होयत, मन खराब होयत, कुछो होयत, बीमा वाला पैसा देत अहाँके। मतलब बीमा होइए, जब मन खराब होइए तो ओकरा ढौआ दे? हाँ, अहाँके कुछो भयो जेतै तो 50 लाख साथी 1 करोड़ रुपया देत अहाँके घर में। काकी। बढ़िया सोचलक पुतोह। हाँ, कतऽ तो जाइ छै? रुक पहिले, रुक। पहिले जे मारऽ लगलियै। हाँ, नहि बौआ, हमरा ई गेल कहला जे तोहर पुतौह लेखन दास के लऽ कऽ पूरे जमीन अपना नाम करी। हमर पूरा फाइल फाड़ि देली हँ। ताहि पर बौआ येरी से लहर मगज तक खिखिर गेल। आगी जे ई लग बिहाब घर में। अरे चाची घर में नहीं दस। रे रे चाची, अरे तो केना बुझलही जे जमीन लिखबै छलै? आँय? के पता चलू? तहिया हमरा कह गेल, हमरा हमरा घर के मारि खेले। ओकरा तो टांग पकड़ के सीधा उतार। बुआ रे बा- कहीं के ये दिन से हमरा बेटी कतऽ लाइन मार दे, हमरा बेटी के लाइन मार दे, भागना कतऽ भगै छै? अहाँ सन मूर्ख महिला में आइ तक नहीं देखने छलै, बुझली बौआ ना? हे, मूर्ख नहि कहू बड़े। एक तऽ गाँव में हम अबै नहि छी, बुझलियै? अयली तऽ एहन स्वागत केली हमरा। बौआ हे, गलती भेलै, हम गोर लगै छी अहाँके। कोनो माय सब समझ के माफ बुझ कर सूझ के नहीं करी है अहाँ हमर फाइल फाड़ि देली मारलियै केना हमरा कहू तऽ देखो ना हम नहि जानलियै है हम केस खतम बेटा समझ नहीं के है माफ सर। कर दू ना माय माय गए। दू माय छी माय के गलती होते तऽ बेटा नहि माफ करता आँय? करू बौआ हे हमरा से गलती भऽ गेल ए जी बीमा कराबे कि नहि कराबे हाँ करेबै कराबे करा करा हमर फाइल फाड़ि देली ना हाँ अच्छा ठीक है हम काल्हि खुमा अबै छी काल्हि खुमाओ हे आ ककरो नहि कहबी बौआ हे हम मूर्ख नहि छी कनि कनि काका पढ़बै हाँ लेकिन बिसरि जाइ छी माय गए हाँ पीपी के केना मारै छलियै ओहि दुआरे मारै छलियै पिपही का नाम होइते तो करे दुनिया छछिया का चलि अबै छै गाय आँय तऽ देखलियो पीटी छली दुनू ननद भौजाइमे मेल नहि रहै कनिका ओकरा कोनो सामान आनि दै छै तऽ तोरा चाही चल घर चल, घर चल कनि आब मन शांत भेल नहीं अहाँके आब बुझि गेलियै आब नहि कुछो किया ने गेली केहन सास है के हमरा डाँड़मे दिमाग चोट लागि गेल हँ